जेबै पढ़ै लए बाबा नहि हो बाबा जेबै बाबा बहुते जिहारै छै पढ़ै लए हम तऽ चलि जाइ छियै पिल्लो पिल्लो खेलै लए बाबा आब नहि खेलबै पिल्लो पिल्लो खाली टाइल गिल्लो या तू जा फिल्लो फिल्लो खेत नहि हो बाबा आब नहि आब नहि रुक समझ आ चार सौ हम फाड़ दे छपा आया बड मई मारत हैं तोरा हम पढ़े ला भेजाबै छियै कि डर टाइल गुल्ली होई। खेला रे टाइल गुल्ली जेबै बाबा आब आब जेबै आब जेबै पढ़ै लए जबही हाँ बाबा आब जेबै पकै छा रे आब जेबै शर्मा कहीं के अरे वाह शर्मा रुक उठ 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 हैं बाप मरि गेलौ माय मरि गेलौ आ हमरा माथा पर बोझ छोड़ि देलकै बोझ जे बुढ़बा ढोइत रहतै हैं हम कहै छी कि हमर पोता पढ़त लिखत होशियार आदमी बनत नीक आदमी बनत जेबै आ ई बाबा, शर्मा हमरा ठकै है जेबै बाबा आब नहि आब नहि। पढ़े ला आब नहि बाबा पढ़े ला भेजै छी पढ़े ला आब नहि, भेजै आब छी नहि। प्यार पकड़ि जाउ बाबा आब नहि तऽ आब चल नहि। गोली गोली खेला आब खेले नहि खेलबै आब नहि खेलबै आब नहि बाबू के देखो बाबू के देखो खेलबै। बाबू के लिए नहि खेलबै आब पढ़ जबी ना हाँ जेबै ट्यूशन वाला मास्टर कहे कि एको दिन नहीं जाता है हैं? मास्टर नहि तऽ झूठ बाजै छियै झूठ बजे है वो हैं? आब जेबै रे पढ़बे लिखबे तब ना होशियार बनबी आ तू जे पढ़ाई लिखाई छोड़ कऽ आ जैसा गोली टिप खेला एना में तऽ खराब भऽ जेबही तू सही मे कहै छै बाबा आब जेबै पढ़ै लए जेबी ना हाँ जेबै जो जो आ नहीं जेबही तऽ फेर हम मास्टर से पूछबौ नहि बाबा जेबै बुझलही फेर अलुआ जेबै हम पढ़ै लए अलुआ हमरे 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 के ठोकै छै हमरे के ठोकै छै जेबी केन जेबी हाय हाँ जेबै जेबै जेबी ना हाँ जेबै चल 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 बाप रे बाप बोलबाहर भऽ गेल बोलबाहर भऽ गेल का छड़ा सबके संग धरै है ओकरा संगे बीड़ी सिगरेट सब ही पियत रहै है बीड़ी सिगरेट के सब के पिए छै नहीं है बीड़ी सिगरेट आय उ छोड़ा नहीं कहलकौ परसुरका छोड़ा तोरे नाम कहलकौ झूठे कहलकै तू अपना पकड़ लह कहियो हम तऽ नहीं देखलियै वहाँ तो केना बुझै छै छड़ा सब कहै है ओ नहि देखै छै एकरा तो मारि के शिखर से तू खा रहै छै खाइ छी बीड़ी से पी लै छी अखन तक मास्टर कहने नहि हेतै से बीड़ी आ सिगरेट पिए छै अच्छा ठीक है ठीक है यह बात पर तू अडिग रह ठीक छै हम जाइ छियै शिकायत हम सुन लेलियो तऽ फेर तू देखिए जो जो पर गा जाइ छी हम जाइ छी का बकरी खुटे से ठीक छै बाबा जाइ छी हाँ जा आब अगुआ जेबै हम पढ़ै लए जाइ छी जाइ छी हम वापस घुमै लए बाजार चलि जेबै घुमै लए आ तब फेर खोजैत रहतै यार जल्दी मिलबे नहि करबै तरकारी लै जाइ जेबै यै दीदी बहिनी सब तरकारी लै जाइ जाउ तरकारी गाम घर में घूम घूम के बेचै छी तरकारी लै जाइ जाउ सस्ते सुबिस्ते में यै घिउरा करैला परोर भिंडी लै जाइ जाउ टमाटर सस्ते सुबिस्ता या बाजार से नीके दाम देब यै यै दीदी बहिन सब ये सब्जी वाली ये सब्जी वाली की बौआ तरकारी फरकारी कथी लग सब में बेचै की छियै? अल परोर है भिंडी है घिरा है परोर कथी लेबै देबै? टमाटर है मैं लेत ना कि अहाँ लेबै टमाटर ये हाँ सब कुछ है केना केना रेट छै केना केना रेट छै हाँ? बाजार से सस्ते में देब सस्ते ने हाँ कतैया घर में लेत ना हाँ तऽ कहाँ ये मैं ई कनि लहाय तहाय छै लहाय तहाय छै हाँ। तऽ कहियो के जाओ तरकारी लग के हाँ, हाथ तऽ ले आत हाँ तऽ बड़ सुंदर लागै छै देखै मे छुछुनर एक बिता के छै ने अंडा से निकलले कि निकलले सुंदर लागै छै कथी आरो बुझै या छै गोर ये यहाँ के गई म्या गई है देखै दुर्गा मे सुंदर छै बुझ गेलै खेला खुला तोरा बहाना चाही हंसी मजाक हे, करे के कोनो कनि सब्जी गप- नहीं तो मत आए ले सब्जी है लऽ ले। छोड़ ना है छोड़ चलू ले ना, छोड़ ले हमरा साथे पढ़ै ले पढ़ै ला रे हाँ। पदर खसबा टुनकी बा रे सारा धुआ रे हमर चल पढ़ा ना। के उम्र है आब आब हम कमाई खटाई छी घर दुआर चलाबै छी हम के हम पढ़ल पढ़ा हम देब चलू ने साथे गेदैया गेदैया मोन रे लगतै तू पढ़ैमे। पढ़ेबे पढ़ै मे मोन लगतै धुर चलू जो खेला करा कहीं के केकर जलमल चलू छै ने। ये तरकारी सब्जी ले वाली, जाय ए, ए, ये ए, सब्जी दीदी वाली। बहिन सब ए, चलू ने। हमरा धंधा कर जे देबे कि खेबै नहीं कर से देबे? खिया देब। चलू ने, हमरा बहुते पाइ छै। तू हमरा धंधा कर देबे कि नहीं कर देबे? एहिसँ बेसी हम पाइ दऽ देब। की धंधा करै छी रे बदर खसो टुनकी बा, तोरा पैसा में आगि लगाओ। एक बीता के छेक कि ने तू पैसा हमरा एक दे दे। बीता के बात जा नहि ले छै। दूर जा। अहाँके खेला करा सब अहाँके कहीं के। की लेब खड़ा तोरा करी? सन सन खेला करा के बढ़िया जगह जानै छी हम। चलू चलू ने। कह दै छियो बौआ, हमर पीछे चलू नहीं ने। लागने तऽ दांत तोड़ के हाथ गई म्या जतऽ। गई। चलू, गैया मार्केट नानी में मान घुमा दे। है, है, चलू है, मार्केट है। में घुमा दे, मार्केट छोड़ में। लेकिन छोड़ ले, मार देबो, मार से पर से मुंह कान फाड़ देबो। ई सब की बेचै छी? रे म्या जी का लगै छु, देखै नै छै आ से तू ओहि से परेशान की करै छै। भगले कि नै भगले ले सब? हमरा लेके माय जेतै नहि लागै छै, हमरा जेतै लागै छै, एकदम सुन्दर लागै छै। गई म्या गई कनिया म्या अहाँके- केहन बाल बच्चा कनिया के बनि जन्म रे जेतै तऽ जनुआ के जन्म हे। हट न, हट न, झट दो। करबै शादी हमरा जेबै। मुंह कान देखाय नै हां, तोरा आँख में बदर खसल, हमर कपार पहिले से फूटल है से। अहाँ से बेसी हम कमेबै, पढ़ल छियै हम से। रो गई म्या गई। चल चल चल, तरकारी ले जेबै करियै ने रे शादी। दीदी बहिन ए, सब घेउरा पूरी बेचै छी, शादी करियै ने हमरा जेबै। नहीं मानबी तू? करियै ने। नहीं मानबी तू? नीक अहाँ लागै छी, करियै ने। रुक तू कर, रुक कर। कलियै कलियै। अच्छा खेलियै ने, खाउ ने। शादी खाउ ने। रे टुनकी बाछर ले शादी कर, शादी करबी हैं? शादी करबी हैं? हैं? देते सुन्दर मार लागै छै। चप्पल से हम अखन तोरा गाल के लाल कर छ। नहि। हम तो कहता नहीं, नहीं, कहता नहीं। कह, शादी करबी हैं? शादी करबी हैं? एक बीता के हा कि नहीं इच्छा हा? होइया करे अच्छा के। ले हमर से शादी करैला धुर जाइला सा अहाँके चक्कर मोन तर नहि छै करे के शादी? शादी करे के मन होइ छौ? हाँ। शादी करे के मन तें होइ छौ? पढ़ै ला नहि गेली। गाल लाल कर देबो, गाल लाल कर देबो हम। अहाँ शादी तऽ करे तें हम आबि गेलियै अहाँ लग गप करै लए। कह दै छियौ, बेसी हमरा परेशान केले तऽ छोड़बो नहि हम। सब आ ठीक जाके तोहर दादा के ऊपर आग देबो। ए, हमर दादा की कऽ लेतै? की दादा करता? कऽ लै छै। की करता? चल चल तू कनी चल। कहबो जे बहसा बहसा के अपन पोता के रखने कथी, हमरे परेशान करला, हमरा ओ तऽ परेशान हम करला। पीटब, लऽ जेबै दादा लग। हमरा पीटबे? तोर की? चल तू कनी चल, पहिले अपन दादा चल। ए, चल चल तू चल, लऽ जाइ छियौ। कहै छै छोड़ै ले। बुढ़बा के हम बुढ़बा के न ढकिया बात कहबा आ तोरो मारि खेबो। मुँह तोरो में मारि रखबा धऽ ले, जे लऽ जेतै हमरा तऽ। चल ना, तू मुँह हमरा में धंधा रखबा के धऽ टाइम में ले। परेशान करबे, हमरा तरकारी फरकारी नहीं बेच देबा। चल तू आइ कनी चल। बुढ़बा तऽ बुढ़ा छोड़ै की ले। कहै छियै, बाल बच्चा कते बहसा के रखते, ते बहसा के अंजनुआ के जलमल के कर जलमल छै रे? केहन बाप मतार छलौ आय? कहलियै ने शादी मारै छी। चल जा तू तऽ। खाली चल ना, तोरा शादी करै छी हम अखन तऽ सात फेरा लियाबै छी। चल तू चल। तऽ अहुँ के हम पीटब से कहि दै छी। हमरा रास्ता पीटबी तू? हमरा पीटबी? रास्ता पेरा छोड़ब ने कहियो। हमरा तो छोड़बी? हाँ, नहीं, हम छोड़ब। पत्नी सब बाहर कर देबो। चल ना तू से चल। देखबै खाली। ने ककरा चल, लागै छै बुढ़बा के बादमे देखबै से। छी हम, बुढ़बा के देखबै छी कि बुढ़बा एहना बहसा के रखते पोता के हाँ। कि रास्ता पर लोग चलत के अकरा करहिन, परेशान करहिन। रास्ता पर पेरा चलते ते लोग के परेशान करही तू? हाँ, कर। चल खाली। लाइन जे है घड़ी घड़ी कटि जाइ है आ से देह में हवा नहीं लगै है क गर्मी ततेक नहीं है जे तुरते देह हाथ पसीना जाइ है, तुरते देह हाथ पसीना जाइ है क आ पंखा देखियौ नचबै छै, हवा लागि नहि रहलै हन। लाइन रहतै तब ने गड़गड़ैतै। ऐं ई डंटा से कए बेर चलेबै? डंटा से कए बेर चलेबै पंखा? ऐं कए बेर चलेबै? चल तू अखन के हाय हाय बुढ़वा बुढ़ौरा, यहाँ चल छी जाइ घर, यहाँ चल छी छा। अपने आराम से टांग पसार के सुतल छथिन, अब पोता के कहै छथिन दोसर दोसर मौगी छोड़ के परेशान करही ग रास्ता फेर चलै तकरा। हाय के छी अहाँ? के छी? हम छी तरकारी वाली। तरकारी वाली छी? हाँ, आ से हिनकर पोता हमरा ओते परेशान केला, हमरा तरकारी पर नहीं बेचत देला। मारना दो। ऐ है किया मारली हमरा पोता के? किया नहीं मरतै? किया मारली? मारिए ना त पूजा करिए, मारिए त पूजा करिए। अरे ई हमर- हमरा एक बीता के जंत भ के इएह गो मौगी के त छेड़े छले हन। आँय, आ कहै छले हमरा से बियाह क ले। ई अंडा से निकलल अखन चोया चुचुरे करे है, कैसे हमरा कहै छले बियाह क ले। अहाँ के कहै छल? हाँ हाँ, हमरा। हाय तऽ बता इएह छी। इएह संस्कार दै छै अपन पोता अखनी के। हमरा पोता के दूध के दांतो नहीं टूटलै हन। आँय औवा से ई अलावा तक एबो नहीं करै है तऽ ई केना अहाँ के कहतै जे बियाह कऽ लिअ? सबटा अहाँ के चढ़ायल बढ़ायल है, अहाँ के संस्कार के नतीजा यऽ। नीक जकाँ संस्कार देती तऽ एहन नहि रहत अहाँ के पोता। जे की कहै रे? जुटे गए छै। तोरा तऽ पहिले भेजने रहियै। ए रे, ए। हाय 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 हाय। झूठ कहै छी हम? हाथ पर समझ के रहू। कैला अगर बेसी कर तऽ अहूँ के डेंगा बाहर बढ़िया जकाँ हम। दादा के सामने पोता के हम मार नहीं सकै छियै। बेसी पर तऽ दादो के डेंगेबै हम, दादो के डेंगेबै। हमरा हाँ, गरीब आदमी छै, अपन मेहनत मजदूरी कर कमाई खटाई छी, खाइ छी, आराम से रहै छी, आ से एहन एहन लड़का रहतै रास्ता फेरा कोइ चलते परेशान करतै। रे की हम सुनै छियौ रे? देख देख देखो। अरे देखो, अरे देखो। बाप, सही में यहाँ छियै कहली, सही में छियै कहली। आँय? आँय? रे सरे तू तो कर के कर छी तू? मोन या शादी करे के गाछ से बाप देखे रे सुनियौ बाप। सुनियौ, अखनी माछ के पम्ही नहीं ले, ले लागल हन आय ठीक से दूध के दांत नहीं जाए टूटलो है तू बिया गलते आधी रे ए, तब आँय? वही कहै इच्छा छी होइ छै। अपन पोता के समझा के राखू बच्चा समझ के छोड़ देले तें दुआरे रे तो चटनी बना दीजिए उम्हरे रास्ते में हम कनिया, की बैगन कहै के भरता छी? जरा चीर के बनावे तेने भरता हम बना की दीजिए कहै छी हमरा ये बचपने में माय बाप छोड़ के टींगा बिदोरिया चल गेलै फुलबरिया बाबा बुझलियै? बाबा करवा दे ना चितरा के झटक में ठनका खसलै उएह तर में दुनू प्राणी मरि गेलै यह कुकर में जन्म ले संगे ये संगे नहीं होते दिशा फिरैत रहे बाबा। एकरे दुआरे मर गेल होते बेचारी सब एकरे दुआरे करवा दे ना बाबा ये सरवा उपराग तू सुने बे तोरो बाबा सुखे आ कहि दै चल छी चल कते बात है महिला सुन लेली हम एगो बात और सुन लू कान खोल के हमर अगर एहने चाल शीशा पोता के रहत त पोता त मार खाबे करत लेकिन अहूँ नहीं बचब गार्जियन तू लेबो अहूँ मार खाब कतौ जाकर कनिया माफ कर दिया कथी माफ कर दिया? ई बात सब कतौ नहीं कहबै गांव घर ए हम चाल शीशा जरा सा फिर चलत लोग के परेशान करता है बाबा मारिए देखियो शर्मा तोरा मारबो हम तोरा मारबो तोरा मारबो हम तोरा मारबो हम तऽ गुआ पर आबि कहि देलियै कही देल कतौ ना। जन्मा के जलमल कहीं के नहीं काम काम करबिही हम ओकरा मारबै तैयो जरूर मार देख लो भगवान आय के बाद थपिटा देबो गाछी में आय चढ़ि के के बाद अगर कहियो मिललै हमरा कहियो परेशान केलकै तऽ आब अहाँ के पास नहीं आयब ओम्हरे हम चटनी बना देबै तेहन मौगी छियै हम धिया पुता समझ के छोड़ देले ताहि दुआरे समझा के रख लू पता के बुझलही सोच समझ के केकरो छेछा करी तऽ हाँ। मार के कट्ठा कऽ देतौ से समझा के रख लू कन्या बात के खत्म करू खत्म करू जे गलती भेलै से भेलै लेकिन ई बात सब जे कतौ नहि कहबै गाँव घर में बुझलियै आय। घरबा के पोता एना एना बदमाशी करै छै ओहने पूरा गांव में नाम चलैया ओहने नाम चलैया काय गोटा कहलकै तऽ एहने है बाय एकर बाय। दादो तेहने है जा हम कुछो कहलियै ने अहाँके हम कुछो कहली या ताहि दुआरे पोता के सम्हारि के राखू नहीं तऽ कतऽ पिटाई दुनू दादा पोता खा लेब अच्छा ठीक है हाँ। बाय बाय हे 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 बाय बाय अरे बाप। कुत्ता कही के अरे सरबा अखने से नान गो जनावर छ नान गो जनावर छ आँय? आ छड़ी मौके के पीछा तू जाइ छ रे छड़ी मोन मौके के होइ पीछे छै इएह पढ़ाइ पढ़ै छियै मोन होइ छै दोसर पढ़ाइ पर मोने नहि आँय? लागै छै हम कथी सोचली जे अपन पोता एगो है का पढ़ा लिखा के होशियार बना देबै मैटुअर बपटुअर है आ से देखियौ कते शतान शतान बनल जाइ है का जे नहि पढ़े के चाही से बात कहि रहलै हन हम्म? एकरा तऽ अभी अ से लऽ कऽ य लबऽ तक कबीर कान से लऽ कऽ खबीर काने तक ओहिके बाद जे दुकान से 20 कान तक सीखती कै आ से देखियौ अखनी I love you के पहाड़ा पढ़ि रहलै हैं I love you के पहाड़ा रे जो घर में जो घर में जो शर्मा किताब खोल के पढ़ ने चरसा फाड़ देबौ हम बुझियौ सब्सक्राइबर बाबू बचपने में जे है हमर जे है बेटा आ पुतहु टींगा बिदर फुलबरिया चलि गेलै बुझलियै चितराके झटक जे बिहाड़ि अबै है उएह झटकमे दिशा फिरैत रहै दुनू प्राणी बसमारिके तरमे आ से ततेक जोरसँ झाँट नहि एलै कि उएह तरमे चपा कऽ मरि गेलै आ एकटा पोता इएह बेचारा जे है हम कहलियै हमर सहारा होतै एकरा पढ़ा लिखा कऽ होशियार बना देबै आ से देखियौ कते नाइलाक भऽ गेलै हैं ई तते ने बोल बाहर भऽ गेलै जे मत पूछू हमरो बात नहि करै है गाँव घरके छौरी मौगीके जाकऽ छेड़ दै है आ ओ आकऽ हमरा उपराग दै है हूँ? एहन बात होइके चाही कहियौ एहन बात होइके चाही ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि अपन अपन बाल बच्चाके समेट कऽ रखू आ नीक संस्कार दू पढ़ा लिखा कऽ होशियार बनाउ ई नहि कि हमरे पोता नाति नहि लाख भऽ जाय।